घोरैत रहबै? ये। हँ, बैसल बैसारीमे। की भऽ गेल अहाँके दिक्कत? दिक्कत की हैं? भऽ गेल से अहाँ पूछै छी? हमेशा जे छै हँ? अथी जकाँ ढूसि लड़ैत रहै देखियौ छी ने। लोक सबके कमा खटा कऽ दै छै घरवालीके, अहाँ खाली मजा आबै छी, अहाँके नहि तक मजा आबैया। आइए तऽ सब्जी नीक छै तऽ नीके कहबै ने कि नीक छै। बेकार सब्जी कतऽसँ कहबै? नीक छै से एक बेर पूछै छियै जे कतऽसँ मौगी आनि कऽ बनबै सेहो कहि देब, यदि छी? बेकार यऽ तऽ ओहू पर जे छै अहाँ जे छै माथा फोड़ि देब हमर। माथा फोड़ि देब। खाली खाइए टा से मतलब रहैया कि आ घरमे कतऽसँ नून एलै, नहि, तऽ कतऽसँ की हरदि करियै? एलै, ताहिसँ हैं? कोनो मतलब नहि रहैया। लड़ाइ झगड़ा करी दोसरसँ? लड़ाइ झगड़ा नहि, लड़ाइ झगड़ा नहि करू। जाउ ने, बैसू बैसू, ओकरा मरैयामे जाकऽ घुसि जाउ आ भरि दिन तऽ घुसले रहै छै। ये तऽ 6-7 महीनासँ बैसल जे छियै तऽ अहाँके जे छै जुआरि उठि गेलै। 6-7 महीनासँ जे बैसल छियै तऽ 6-7 महीनासँ खाइ नहि छियै? एते दिन जे कमेलियै से कथी लेल कमेलियै? कमेलियै तऽ जमा कऽ के रखने रहियै। मौगी जमा केने रहियै। नट्टी मौगी हँ? भऽ गेलियै। नट्टी नट्टी मौगी मौगी भऽ अहाँ सब गेलियै। बना देब। 2 महीना 6 महीना जे छै आबि गेल, बैस गेलहुँ हँ, काम करऽमे एखन नहि मोन लागि रहल यऽ, तबियत खराब यऽ, तकरा जे छै मरि जाय मिर्गी भऽ बीमारी गेल। धेने यऽ। जे कमाइ ने तहन पता चलतौ ने। कमाइ हैं? ने। कमाइ जाइ छलै, भोर जाइ छलै, साँझमे आबै छलै, खुदे खाना बनबै हँ तऽ छियै। नहि तऽ एनाहिते बुझलै? बैसल रहू तऽ हैं? खेनाइ जायत ने आगूमे। तोरा सबके मनी ऑर्डर भेट भेट जाइ छलो तऽ तू मनी सब ऑर्डर दनदनाइ भेट जाइ छलो। छलो। कतेक मनी ऑर्डर हमरा दऽ दै छलो, 200 400 रुपैआ जे हमरा दऽ दै छलो तऽ मनी ऑर्डर हमरा कऽ दै छलो। हँ, कहै नहि कते छी। दियौ? करोड़ सएह दियौ? तऽ। लाख दियौ? हैं? तऽ खायब तहन कतऽसँ? बैसारीमे कतऽसँ खायब? गै, हमरा से नहि मुँह लगा। हमरा से नहि मुँह बुझले? लगा। सभक भऽ गेलै कर्जा आब जे वर्जा चलि जेबू सभक। ने तऽ दोबारा अयबो नहि करबो। हँ, लेकिन हमरा जेबो नहि नहि यऽ जरूरी जेबो आबैके। नहि। ठीक छै ने, हमरा आबैके जरूरी नहि यऽ। आब अहाँ नहि जायब तऽ हम जाइ छी, हम निकलि कऽ चलि जायब। तू जेबही? हँ। टंगड़ी तोड़ देबो। टंगड़ी केना टंगड़ी तोड़ देबो। जाइ छी, अपने कतहु काम काज हैं? करब बाहर। गे से एखन जिंदा छौ तू, करब। घर से कदम रखता ने तऽ टंगड़ी से कोड़ि से कऽ हम तऽ खा जिंदा लेबो। रहैत जखन एखन ई हाल भेल यऽ तऽ सएह नहि रहत तखन से किया ने संताप करब? हँ, जेकरा सएह सएह नहि रहै छै से हमरा से नीक रहै इएह छै। सिखबै छौ? हैं, सर समाजमे इएह सिखबै छौ? हैं, के हमरा कान के भरि सर देलकौ? समाजमे के सिखायत? कान भरै छौ? कान के भरत? हम 2 सालके बच्चा नहि छियै दूध पीबा, ठीक छै ने? तोरा बच्चो से जे छौ ने, बच्चो के ज्ञान बुद्धि छै, होइ छै, लेकिन तोरा सेहो नहि छौ। नहि तऽ ओनाहिते घर चला रहल छियै, ओनाहिते खाइ लए मतलब दै छियौ। हँ? एकटा के सैं जे छै, सैं से प्रेम से बात केलक हैं? नहि एहि यऽ मौगी जरूरी नहि एहन तऽ से प्रेमसँ। ओ सएह रहै छै जकरा से लोक प्रेमसँ बात करै छै, प्रेमसँ खाना दै छै बना कऽ, ठीक छै ने? आ तोरा एहन जे छुछुन्नर रहै छै ने तकरा एनाहिते शौखे जरि गेल हँ। हम कनु गाँव जायब तऽ हमर जे छै कनिया बना बना कऽ देत एनाही खाना। शौक जरले रहतौ। गाँव केओ आबै छै तऽ 6-6 महीना बैस रहै छै। जखन जखन साल साल खाना भरि खाइ बैस छलहुँ रहै छै। दिल्लीमे, तखन तखन तोहर चेहरा देखै छलहुँ प्लेट पे। हमर चेहरा देखमऽ तू, हमर चेहरा नहि जरूरी एहन चेहरा हँ देखे। तऽ गलती कऽ देलियै हम, गलती सोचि लेलहुँ हम, बुझले? गलती हैं? तऽ हम केलियै जाय 6 महीनासँ जे हम केना जेना तेना आनि आनि कऽ, आनि आनि कऽ, जोड़ चिन कऽ खुआबै छियौ। आब नहि भऽ गेलौ। आब आब देखियनि, भुखले रही हम आब। हम भुखले? नहि, हँ, ककरोसँ आब नहि जेबो मनसा, ठीक छै ने? उधारी पुधारी आनै लए, मांगे चांगे लेल। आइए रातिसँ देखी ने, हम घरमे तऽ हम तांडव करै छियौ, ड्रामा करै छियौ बड़का। जे हेतै से हेतै, देखल जे जेतै। एना जे मुँह फुला कऽ जे बैस जाइ छी आ बड़ फड़ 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 बैसब बजऽ नहि मुँह लगैत फुला रहै कऽ, छी। बैसब हैं? नहि। शोभा दै छौ? शोभा हैं? किया नहि देत? कथी पर मे रहब? आइ जे हँसी साउस खुशी। रहितौ ने हँ? तहन तोरा जे छै करितौ की सीधा। करतै? की बुझले? करतै साउस? साउसोके जखन ससुर कमाए कऽ आनि कऽ दैत हेतै ने तखन साउसो नसीब वाली छै जे जे छै घरमे ने? साउस नहि भेलौ तोरा, बुझले तखन ने? सासु खुश रहितै। आ साउस कतऽसँ खुएबतौ? माय माय जैतौ ससुर नीक मांगे लेल? हँ? तू घरमे चलि जो। घरमे बुझले? चलि जो। हमेशा टप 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 बजै जिंदगी छै। हमर नर्क भऽ गेल। ये जिंदगी तऽ हमर नर्क कऽ देला तू, जिंदगी तऽ हम हमर की नर्क केलियौ? कऽ देला। हम की केलियौ से कह बुझले? ने। हँ, हमरा आबत की? हमरा आबत नर्क भेलौ? तखन की? अपने काम छोड़ि के एलही ने। हँ, आ तऽ बैस रहली ने, आबि कऽ बैस गेलही एकदमसँ, से किया? आगे के नहि बैसै छै? हैं, के नहि नहि बैसै बैसै छै? छै जेकरा घर परिवार रहै छै ने, से एते एते दिन नहि बैसै छै। घर ठीक छै परिवार ने? छै। भेलै महीना दिन, 15 दिन। हँ, ई कि जे 2 महीना कमाओ कमाओ और साल भर बैठ के खाओ। हँ, ई की भेलै? आगे तऽ बुझै छी हमर बुझै शरीरमे छियै। किछु किछु प्रॉब्लम हँ तऽ एना हैं? शरीर में प्रॉब्लम तोरा सब दिन रहबे करतौ, ठीक छै ने? बदुआ दै छै आगे, सब दिन बदुआ दै छै हँ, हमरा। तहन की, सब दिन प्रॉब्लम रहतौ। हँ तऽ एनाहिते तहन पता चलतौ तोरा, जे हम दुनिया से टपकि जेबो ने, दुनिया से चलि जेबो ने, टपकि तहन तोरा जेबो। पता चलतौ तखन जे नीक सएह के रहितौ, की होइ छै। तखन नीक रहितौ, अगर सएह करैत तऽ लोको को दया लागि जेतै, केओ एना कऽ कऽ रोटी फेंक देतै हमरा आगे दिसन। ठीक जैसा छै ने, तू अगर बजै सएह छै, हम जे करै। दिल्ली रहै छलहुँ तऽ तू हमरा जेना अमृत लगे डॉक्टरबा तऽ नहि खाय ला, नहि खाय ला। ओकरा की चाहे? मरब हम, जियब हम। आ मरब किया कनिया ये? की भेलन आब? कनि कनि आओर लाब तऽ। बाप रे, बड़ नीक लगे है ये। एगो बात कहू? बुझियौ। मतलब बड़ नीक जे लागै छै ने, डॉक्टर मना केने छै ने ई सब चीज खाइ लेल। हँ, बड़ नीक लागै छै तऽ खा लो ये सबटा। डॉक्टर ठीक के छै की ने? जान, डॉक्टर के सीधे सीधे कहे में लगे, खट्टा नहीं खाओ, मीठा हाँ, नहीं खट्टा नहीं खाओ, तऽ दै छियनि। तलगर नहीं खाओ। एना। ओकरा के चक्कर में हम खाना छोड़ दिए। हाँ? खेले पीले जाए है घर हाँ, बुझलियै? खेले पीले जाइ छै ऊपर जाए है हँ तऽ जकरा करऽ पड़ै छै तकरा ने हम बेटा करिते छनि जेना बसा के तेना दे हँ बसा के दे जेना तेना बेटा करिते छनि तऽ हिनका की लागै छनि खाउ तऽ हमर बेटा तऽ करते नहि ये जते दवाई लगते हमर बेटा ओना के ऑर्डर देने है बेटा कि फड़ै छै ने जते पैसा। खर्चा होता देब हँ बेटा के पैसा फड़ै छै जे बैंक गाछ छै ने पैसा के तोड़ि लै छै ने तकर बाद दवाइ करबै छै हँ मिश्री लाल होते संपत्ति के लालच नहीं है तऽ एगो बात अखन तऽ एक कहू, घूर नहीं बिकेले जते हिनका जे चीज डॉक्टर मना केने छौ तऽ ओएह चीज हिनका किया एतेक नीक लागै आब छै बताबह। हँ हम तऽ एहि दुआरे बना देली कहलियै चलू कहियो कालके मोन भऽ जाइ छै खाइके लेल नहीं नहीं हम तो कहै छी कि सप्ताह दू सप्ताह पर बनेले कर हँ बुझलियै? सप्ताह दू सप्ताह पर और बता दै छी सप्ताह दू सप्ताह पर बना कऽ खुआबू आ सप्ताह मीट मुर्गा खेला पर बहुत दिन भऽ गेल बुझलियै डॉक्टर कहलकै छल कहाँ दुनू करगर नहि खाइ लेकिन हम कहब नून मिरचाइ अधिक धऽ दियौ। हँ तऽ हिनका एना तक जी भर छै छन बुझलथि ने हिनको खुआबियौ ने डॉक्टर लग जाके भर दवाइ जे मुट्ठा के मुट्ठा रखल बुझियौ पन्नी के पन्नी भरल देखै छियै तऽ बुझियौ देसी हीरे लगैया केना कऽ रुपैआ नहि लागल छै हँ कोनो ई तऽ नहि छथिन कि नहि बुझै आ छथिन ये खेबै तब ने हँ? बुझबै जेना जहरे जहरे तऽ कहै छियौ। लगैत रहै दवाइ बुझै तऽ आ छथिन ई जे जे केना खाइ केना कऽ कऽ बेटा कमाइ छै ने केना केना कऽ दूगो रुपैआ अथी करै छै हँ शुक्र मनैयौ एगो कि बात हमरा ई कहू जे जे कमाइ छै से खाली हिनकेमे लगा देतन हँ ये कोन हमरा लकवा मारि देने कि अलंग खराब भऽ गेलै लकवा की मारने छन लकवो से तऽ बदतर छन जते ई मीट सब नहि ने खाइ कहने छन आ तकर बाद एतौ खाइ छथिन घरो पर नहि दै छथिन की होतै की होतै आ लोकक ओहिठाम जा जाके चाय पियै छथिन अथी करै छथिन हँ बड़ बहुत होतै दूगो सुइया आओर ज्यादा लगतै ओहि दिन एनाहिते के लड्डू जाके खाय लेलखिन ओकरा बरियातीमे मना देने रहियै नंगरा बेटाके बरियातीमे नहि जाइ लेल अब बताउ। आ तखन ओतऽ जाके रसगुल्ला फसगुल्ला की कहाँ खाय लेलखिन तऽ कते फूलि फैल गेल छलखिन तऽ बिसरि बड़ बराती गेलखिन कैला जाइ कनि फुलबे गेलै फिर देखलियै दवाइ देलकै टनटना गेल टनटना गेलियै आब एहिके चक्करमे हम खेनाइ छोड़ि हँ तऽ दियै जकरा करऽ पड़ै छै तकरा ने हिनका की छनि ई तऽ खाउ जी के आ ओ स्वाद छोड़ू हम तऽ अखने से माछ मुड़ेने छियै चुगली काकी जे है हमर भौजी चुगली ओकरो बेटाके बियाह है 7 तारीख के हँ तऽ बियाह छै तऽ नहि जायके काज अब छै देखऽ, ठीक छै देखऽ। ने जरूरी नहि छै अरे जायके। ओना के कहलकै कि काका चले के है हम छोड़ देबै तऽ कहलखिन ने जे हमरा दबाइ चलैया तबियत नहि ठीक यऽ हँ ई आन कते काल दबाइ हुनकर मोन नहि ठीक दबाइ रहै के नाम छनि। नहि लिअ एखन दबाइके नाम नहि लिअ मन भिनक जाइ है दबाइ मोन हँ अपने नहि जहन करा देतै ने तखन लोकके लग जाके कहत हमरा आओर है? बेटा नहि देखत आओर है? आब नहि छै खतम भऽ गेलै कनि दूगो आओर देब आ कनि फिर आओर आब नहि छै आब जे खा छलन से दऽ देलियनि पोछि पाछि कऽ आ हमहूँ सब खा पी गेलियै आब नहि छै खा लो चुपचाप कते खराब हम भऽ गेलियै कते खराब नहि भऽ गेलखिन हिनके नीक लेल कहै छियनि नीक नीक लग कतबो कहबै तैयो हम खेबे करबै अहाँके उमर के खेनाइ छोड़ि देबै से बुढ़बा मरलो पड़ल रहतै लेकिन ई सब खाइते रहतै कतबो डॉक्टर मना करो हँ तऽ ई खाओ आ बेटा लऽ जेतनि डॉक्टर लग उठा उठा कऽ ठीक छै ने हँ। बेटा के तऽ पैसा छै ने एते किया नहि रहतै आँय? अरे जमीन बेच देतै जमीन बेच देतै हँ हिनका दुआरे जमीन बेच देतै आ अपने की करतै कटोरी लऽ कऽ भीख मांगतै हँ? बताबह। कटोरी लऽ कऽ भीख ओते मांगतै। अरजने है हँ? ओते अरजने है कते अरजने छथिन हँ लोक के देखू कते खाते अरजने कते बड़ी रथ हँ तऽ राखि देथिन छोड़ि देथिन नहि खाउ छोड़ि देबै कहलियै तऽ केना छोड़ि खराब गोट बड़ सुने बने हमर घरवला कमाए कमाए खुएतै ई मलफाइ उड़ै छै खाली टंगी करू ये ई सब छोड़ कनि खाय ले तऽ ई सब छोड़ू अहाँ कऽ देबै ई सब हँ बताबह आ खाय लेल कतऽ गेल रहियै ताश खेलै छलै की ताश खेलै से पेट भरि जायत हँ हमर घरवला अहाँके बैसा कऽ खुआयत अहाँ ताश खेलबै जुआ खेलबै हँ आ हम जे कमा कमा के आबै छलै अभी ने 2-3 महीना से नहि कमाइ हँ तऽ छियै कमा कमा कऽ आबै छलियै तऽ ओतेक बैस कऽ खाइ छलियै आ खेने रहियै बताबऽ। कते दिन से बिसरि गेलियै लेकिन अहाँ करै छियै हँ अहाँ कनियो लाज विचार यऽ यौ से कहू ने एहिमे लाज विचार के कोन बात है लोकक भाय सबके देखियौ ग कतेक छोट भाय कतेक करै छै बड़का भाय कते हेल्प करै छै हँ, अहाँ तऽ- की करै छी अनकर जब परतर दऽ दै छियै तऽ अनकर भाइयो भौजा के देखियौ ने अच्छा भाइयो हो जाए हम अहाँके नहि केलहुँ कोनो बड़ केलहुँ बुझलहुँ ने की करै पढ़लियै छियै लिखलियै जैसे के पढ़ेलक लिखेलक बाप तखन अहाँके रे कनि दू बाप। अक्षरके ज्ञान भेल तखन गेलियै बाहर हँ तऽ आइ अहाँ बड़- तैं अथी भऽ उलहन दै छी ने तैं उलहन उलहन दै देब छी ने ने देब ने जे उलहन खाय लए देब नहि बनेलियै खेनाइ अब जा देख। तक आब अहाँ कमा कऽ नहि आनि कऽ देबै ता तक अहाँ खेनाइ नहि ए मिलत तऽ ई जे सचमे घरमे खाना बंद कऽ देबै आ कलुआ चलि जेतै बाहर जाय वाला नहि छै घरमे खाना बंद करबै कि बंद किया करबै खाना हम दुनू प्राणी खायब नहि अहाँके नहि देब बना तऽ कहैके मतलब अहाँ सब खेबै हम नहि खेबै हँ नहि देब कनि अहाँके कनि अहाँके कऽ के नौकर देखबै। नहि छी बापक बुझलहुँ ने हे बाप दादा पर नहि जाउ बुझलियै जायब ने आइ तक तऽ हमरा एना बाते नहि कहलक हँ?